सही बसै के बहागिया बहागी लचकैते जाय बहागी लचकैते जाय बनियो बालम जीवा हरिया बहागी घाट पहुँचाय बहागी घाट पहुँचाय बाटे में पूछै रे बाटोहिया बहागी किना के जाय बहागी किना के जाय तो गे में गे गे में अरे बउआ गे गीत सब गाना छोड़ आ जल्दी चल घाट पर अपन घाट कोई छेक लेते दो चल गोला जल्दी अरे चल ना। बउआ ठीक है कहै छै चल गे बहिन गे चल ने गे पिछला साल अहिना भऽ गेलै रहे जा गेलियै तऽ सब घाट छेक लेलकै अब बनबै आ छियै केना केना हम। कऽ जे छै से हम सबटा अरघ के पसारलहुँ से नहि अच्छा जान। एहि बार छेकने चल छियै बउआ बनबै छियै हम मेहनत कऽ के आ घाट पर दो चल गोला चलि एतै तऽ कते बड़का बात हेतै आँय? सहिए कहि रहल छै हम्म, चलू ने यौ अहाँ हाँ, तऽ हाँ, और चलि पीछे जाइ रहि छियै, जाइ बस। छियै ओ मछा जल्दी चला ने हो अच्छा भऽ गेलै चलि रे बउआ बचिया तोहर ले मौसा चा तऽ कनिटा। और लगै छै जेना देखी ने लगै छै जेना पैर में आ जत्ता ए बान्हल। मोची गे कहलियो कहलियो फटक्का ला पाइ दिया हमला उ टेंशन नहीं ला टेंशन नहीं ला हाँ। आइ उ सब रखने छियै चल जल्दी चल बाप ले बाप के तेल लगा देली तू छप की करिए रे बनबै ओ मोचा हाँ बेटा ओ जल्दी आ बना धला बना ओ आइ, आइ, छिट्टा चलि एलियै, चलि एलियै। ठीक से धरायब ठीक से ठीक से बाप ले बाप भाली लागे अपने आ तू पाछे लो अच्छा घुसिया भारी तो है कर बेटा आ चला अरे बाप रे बाप जाए जाए जल्दी जल्दी क्षमा ने राख ना रख रख ए देखिए पटका वाला दुकान देखिए तो है कान हमला खाली दिया फटाका ले भी ओहो ए ई दिया ई दिया छपटा हम मचा के ना दिया हमला ठीक है बेटा अभी तो हेबे केला हँ। चलो नहीं पहिले पूजा हुआ दहो हाँ। आ छठी माई के जब हाथ उठा लेबै ने तकर बाद तोरा छुरछुरी पूरा फटाका फटाका सब के खा दुकान ना लेबै। मत की तू चप बोले नहीं ता कोई जी हमला बाबू दुकान थोड़े भाग जेतै मोची, देखी। चल ना तू कनी निकाल दा देना हमला एक रत्ती ना होतै तब ने रे चुना ला बात नहीं बुझैत रहै छै ठीक है हमरा ई पतका जब कीन देबी ना हां कीन देब हाँ, कीन दिया। की पहिले बता बउआ जे घाट अपन कोन छियो बना के जे गेलही रहे ई सामान सब जे सब रखबै नहि पसारबै सब ए तऽ पचाल ना कतौ पचाल सकै छै ई सौंसे अपने बनायल छौ हाँ गे जे अपने दो चल गोला तऽ कन्नी दुल छिललकै आ पुला हम छिलने छियै कोई छल के बेटा बात तो हमरा ना कोई ने बच सकै तऽ ओकर यानी कि अपने घाट सौंसे छियो वहाँ के तू जत्ता लायक सकै छै तू लायक सकै ठीक छै तऽ एतऽ हाँ ला जब कहि रहल छी तऽ फेर टेंशन कथी लए लै छी बात कलै है कान कोई चाल के बेटा तऽ छीलै ले आता है बेने के लिए बनबै ले हम अपने कोदारि पकड़लू आ छपटा के छिललू अच्छा ठीक छै रह आ जंगल सब एते छलै हम सब जंगल के एक छाटि के लिए तकर बाद बनेलिए एते सुंदर घाट तोरा की बुझाइ छौ हमरा नहि होय बनायल नहि तऽ हमरा नहि बुझल छलै ने तें तोरा पुछलियौ ए कतौ लागि सकै छै केलबा के पात पर उगेलन सूरज मल जाके झुके केलबा के पात पर उगेलन सूरज मल जाके झुके हे करेली छठ बरतिया से जाके झुके हे करेली छठ बरतिया से जाके झुके हम तो से पूछी बरतिया ए बरतिया से जिनका लागी हम तो से पूछी बरतिया ए बरतिया से किनका लागी हे करेलू छठ बरतिया से किनका लागी हे करेलू छठ बरतिया से किनका लागी गाना सुने में तते सोहनगर लगै है जे मन होइया सुनते रहू आय तब न जे दियानाथ के हम सरे सरे पबनी करै छठि मैया के आय रुपया ने अरे आ कते हुनका रोधलियै हन तऽ ई जे हरा शंख जन्म लेलक हरा शंख जोरे जोरे सुपावा देखियौ तोरे देखियौ कत्ता घुसिया देने खिचिया सब। तोरे सुनो ना पहिले इम्हर ऐ ऐ ऐ हम सब पता रखिए अरे ये बकलगनी गावा वाली ए, की बात है हो अरे तू जे अपना मने सामान सब पूरा पसार लेलियन घाट पर के रे जे खबरदार बाप के नहीं मुंह बैठ सकै छमाल के बाजा, मुंह छमाल के जाना अपन काट में हो। मुंह समझ के तू बाज। गे हैं? माय, गे ई माय। हमर नाइटा के बेटा जे है दुर्गा पूजा के समय से घाट छिल रहल छै। हाँ। हैं? बाप के लाल हुआ छिले छिले एक दिन, एक दिन तोरा से पापा कोन लानी कर को मारबो छला मारबो तोरा फाड़ देबो। छी में लबा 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 बेटा है। ए, लबा लबा बात हाँ, हमर बेटा आइ जे छै से अहाँ दुर्गा पूजा से कहै छै आ दुर्गा पूजा से पहिलिए से हमर बेटा घाट के हाँ। छील छाल कैलक हन। एक मत के जंगल चले पोखल भील पर। उ सब हम नहीं जानी। समाटो समाटो चल जाओ ओइ कात। पकड़ा बाप के दिन हमर छमान हटा दे। छाटल छै छाटल। देख ले छै। हम अपन ढकिया राखब आ सामान पसारब। तो आरो जगह जा रखू ना। हां अहाँ उ बीच में हमरा कात में तो काट वाला काम के लिए तब ने हम पहले से ले छिए, पहले से से सब बात नहीं हो। रख लिया यार पसार लिया। ले बस सकै छी। चुप ना, हमरा बात कर ले दे। अरे तू कहली जे सौंसे घाट हम छेकने छै, हम निपलिए पोतलिए छिललियन त ई किया ऊपर मैन कर रहल छै? गे तोला जत कहने छो त लोहा दी। रे। ई जब कतनो त्या त्या करते अगला जी के बात देखियो, में मदद देखियो। करके और कल बीच में छिटका छोटी घुचल मुँह के पर बात नहीं कर। धेरे तमर से थोप। दिया उधर बाजार दिया ना। बजा बजा हाथ मारे दे। भागले भागले पार्टी बम फेंका। बाप ले बाप मेघन देखली देखली उछाला छा बम फेंकवा दिल को दे पर। बौआ हाँ? एहि दुआरे फेंकबेल को जे केओ हारि रहल छै ने त हरलाहा पार्टी एहिना बम फेंकै छै रे बाबू। देखली ए तो छुकुल मना के अपना जब भाई गेलू नहीं तो आई- नहीं तो आई की होय तो छेने जान। बाप रे बाप रे बाप बाप रे। हैं? हम तो समझ लिए छल कि एक राती के बंठा है, लेकिन देखली के तो बड़का हंगामा को दल के ये बाप। हैं? हाँ। नानी दादी सब याद दिला देलकै बंठा। हाँ। बम फेंकवा देलकै बम। ये छठ की मने भैया, ये छठ की मने भैया। ई छोटा पैकेट आ बड़ा धमाका ये। वह बात भ गेलै, वह बात भ गेलै, वह कोनो दुश्मनिया छोड़ला खान। मोछा मोछा अब तू यहाँ बताब आगे की कल जाए। रे बेटा हम की कहियो रे, हम तो इतने कहै छियो ई सुलझ करे अपने में। नेता एक बार मौसी के मुंह देख, बीपी हाई अपने छै आ नेता हॉस्पिटल भर्ती करबे पड़तो आ नेता छठ घाट की करबे और दूसरे कांड भ जतो। रे बेटा एक उपाय तू कुछ कहले अपने में सुलझावा कहले। बौआ सुलझाला को सुलझावा कहलिए। हाँ ठीक छै मोछा तू कहै छ त अकला छै मिल जाइ छियै। चल बौआ। कहबै एते राखला छिट्टा। चल हाँ बेटा ला जा। सारू हाँ सारू भाई कहू कहू की करियै, दो चार गो बम फेंकवा दियो ओकरा पर। नहीं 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 हैं? देखलिए नहीं उ सरवा जे बम फेंकलकै हाँ। आके सरवान के देखियो दांती माती लाग गेलै हन। हैं? अब लगे है एकरा मुंह पे थूक दिए पड़ते तब एक दांती छूटता है। ये कुछो होय थूक से छोड़ाबू चाहे जे कुछो से छोड़ाबू, लेकिन दांती ओकरा पहले छोड़ाओ। हाँ हाँ। छोड़ाबै छियै। की करे के चाही हम कहै छी। हाँ। ई जे हुए से आपस में मिलजुल के छठि करू है ना, आ ई झगड़ा उगड़ा नहीं करू, नहीं तो न जाने की भ जायत। बाबू यानी यहाँ के कहे के मतलब जे सोलहनामा कऽ लियै दू आदमी के बीच में। सोलहनामा कऽ लिअ बाबू। हाँ। मनसा ठीके कहै छौ, हमरा ठोठी धो ले छलै से तऽ धो लेने जलम से रहौ। आयल छली बचि गेली। हाँ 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 तऽ सोलहनामा कऽ लियै। हाँ बाबू ठीक है। कनि हमरा सारू के सरुआइन के उठाओ ना सारू। आइ। सरुआइन ए सरुआइन। हाँ उठू ना, होश में होश में एलियै। एलियै। हाँ उठ उठ उठ। बाप रे पानी नहीं रहे तें दुआरे गर्दा झोंकि देलियै मुंह पर। चलो चल जाओ उन्हीं से सामान खस के खस के इन्हें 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 सेट करो इन्हें छोड़ दे क्लास टोके के नहीं हो कौन बिल्कुल नहीं बुझली ही हम किला टोकम सामान सब ला जी लाओ ना सामान जो सब नहीं टोके के छै ओकरा थकबै किया रे थकबै किया नहीं कहियो भनेलिए है ना भनेबै तो अपना सबके कौन जरूरी है कनो ओकरा टोके के उने भनेते तो अपनो सब ने बना की हमर कहै छै लड़ छी कि जड़ छी कि कथी छी जे हम ओकरा आही में छुनले एगो गप हमर मुनन हेते तो ओकरा नहीं कहै के हो कौन धुर हम किला न त प्यानी छपटा बैल दे के कौन हम नहीं कहब मुंह हाल के गुस्से हा पर रे उ नहीं कहते तो हम कहे वाला छियै ई जे जे ने पूछा जे पाठ लागल जाय ओकरा पाठ लागल जेतै हां हमरा बाबू के बरखी होते त किनो नहीं कहि सकै छै भोज खाला किनो नहीं कहि सकै छियै बिल्कुल नाता पानी खत्म रखू ये कौन हम की दुनू के भऽ गेल लड़ाई करल यार करवा लड़ाई ओ अहाँ तऽ तेहल्ला आदमी छियै अहाँ तऽ देखलियै जे के पहिले अयलै अहाँ सही ईमानदारी से बजबै हम अलियै हम सौंसे पसारलियै उ नहि आबि कऽ पाछू से ऊपर फाटू भऽ कऽ आ झगड़ा करऽ लगलै आ ओतबे नहि बड़का बड़का बम छोड़ऽ लगलै उ तऽ बुझियौ जे छठी मैया के दया से हम बचि गेलहुँ माय बेटी हमर बहिन सब से नहि तऽ सब झरकि जेतू रहे आयो ढोरबा भैया हैं एगो बात बतावा तू एलहा लड़े लगला हा आय कि हिल मिल के तू सब पूजा करता रहा अरे हम लड़े लालिए हन आय उधर से बम फेंक के त हमरा बहू के जे साड़ी के लड़ी झुलुस झुलुस गेल सुनियो आय साड़ी बरक गेल हन ई पहिले एले ठीक है पहिले एले त ई पूरा सामान अति करने छले इधर इधर रखने छले हाँ। तू कहतू रहा सोर दे मन से कनी बउआ हटा ले तू एलू एके बार लड़े लगलू रे चुनालाल रे की रे एना किया तू करे छली रे जब कहबे करल को तोरा तो कनी हटा लेती रहा हटबे में तोरा की जाय छलू रे हैं देखला ने तोहर कहे के मतलब तोर कहे के की मतलब रे छठ पूजा करबे त मिलजुल के कर ना रे हैं कि झगड़ा लड़ाई से करे से अति होतो यौ बौआ तऽ एना कहिते रहे ने जे हाँ ये कनी घुसका लिअ तऽ हम अपन मिला से देखियौ मिठास बोलते रहे तऽ कहै छै इएह मुँह जे छै से जूता खिबै छै इएह मुँह पान खिबै छै तऽ कहते रहे तऽ हम घुसका लेती रहे जेना एखन हम घुसका लेलियै अइले नहि लए के मारऽ लगलै हाँ बमो फोड़े लगला आय हो केकरा माथा कपार फूटते रहा की होते रहा नहीं होते रहा भगवाने जाने छले हैं ई सब बात नहीं ठीक भेला रे चुनालाल रे हाँ एको अति नहीं रह लगे हो लाज लेहाज हैं बाप दाखिल लगतो आ तू ओकरा से लड़े लगली आ कंठ पकड़े लगली माफी मांग ओकरा से है ढोरबा भैया हो कि तू मुँह ताके जाओ कर कुटुम के बोला लेन छा पबनी त्योहार में लड़े छा अच्छा लगे हा कुटुम हमर नहीं आयल है हैं? हमर सारुआ सारुआइन आयल है आ एकरा पर टूट पड़लै ई कम कौन बार बड़का बात भेलै ई खुशी के माहौल में तू सब अथी कर छा हैं मुंह कान फुला लेन छा एक दूसरे से गला मिला दुनू इधर उठो ए सही बात कहला इधर आ, सही बात इधर आ। हम नहीं सोलह नमा कह सकै छी सारू जाओ गुस्सा थूक दिया हाँ हाँ हम नहीं कहियो थूक दिया। भने न भनेबै ढोरबा भैया जाओ ढोरबा भैया बात समझा ना के है आई ने तोरे काज पड़ोसी के है ना रहे के देखा चाचा। चुनालाल के मौसी बाबू, एलहन चाचा। मौसा एलहन तोर सारू एलहन साली एलहन बहिन चाचा हम जे छै से ठीक बहुत है बड़ा हमरा गलती सारू केलहुँ, कहै है त हम अनबुझ बात में आबि कऽ जे छै से हम फॉलो झगड़ा करै करऽ छी लगलहुँ एना नहि लेकिन करे के किनो चाही नहीं मिल सकै छै चलू और चाचा छठी मैया के अब जे भेलै छै भेलै उ बात बिछल जा आ आइ के दिन छै खुशी खुशी रहै के हाँ, पार्टी मनबै खुशी के। खुशी रह न तू तऽ बुझै छै कि हम जे कते गुस्सा लोक छिका आ बात बात पर हमरा टेंशन भऽ जाइया अरे गोर लगै छै बैठू, चाचा बैठू। अब बिछल गेलियै हम खुशी उहो रह, बात खुशी बैठू, बैठू। ले भाई ले भाई ई झूठे के तू हो झगड़ा कर अरे ले, ले, फटका खरीद के फरिया ले। अरे बाप ले चाचा दिल के फटे का फोड़े ला पैसा हे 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 बैठू बैठू बहिन बैठू। अब गीत हो जाओ के गो तखनी से घाट सुन्ना सुन्ना लगै छलै अब जे सब आदमी हिल मिल गेलियै हाँ। तऽ कते सोहानगर लगै है भौजी एकटा गीत उठा दियौ। चाही बसा के बहंगिया बहंगीला चका ताजा बहंगीला चका ताजा बनियों का हरिया बालमगी बहंगी घाट पहुँचा बहंगी घाट पहुँचा बाटा में पूछे रे बाटोहिया बहंगी की ना काटे जाय छठी मैया के जय। चाही बस के बहंगिया, बहंगीला चकाता जाय, बहंगीला चकाता जाय। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। देख लेली अपने सब छठ घाट पर में कतेक महाभारत भेलै, लेकिन एना नहीं हेबाक चाही। छठ घाट पर जखने कखनो अपने आबै छी तऽ हिल मिल कऽ सब आदमी पूजा पाठ करू, कियाकि छठी पूजा में लड़ाई झगड़ा के तऽ कोनो सवाले नहीं हेबाक चाही। अरे घाट केकरो रहै, पूजा पाठ तऽ सबके करे के छै, और छठी मैया पर सबके हक छै, सबके अधिकार छै। छठी मैया एगो के नहीं छथिन, पूरा संसार के छथिन, और जब तक ई युग और संसार रहते छठ पूजा एनाहिते होइत रहते। दर्शक बंधु, एहि वीडियो में जे देखलियन जे गलती ई सब केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहीं करब, और मिलजुल के अहाँ सब छठ के पाबनि त्योहार मनाओ। हमर सबके शुभकामना है। प्रेम से बाजू छठी मैया की जय।